छै बुझलियै ना। हमरा आदमी सब बाहर के एते कथी हमरा चारिटा हाथ छै उड़बा चारिटा नहीं हाथ एते के मतलब कथी या जल्दी बनाओ आबै और ये आबै तब न कुल्हा फुकबा। हमर बहिन सब आबै छै हमर बहिन के सिरवा पाबै नहीं छै बुझलियै ना। जल्दी आबो ना हम करबै तुरंत। मुर्गा रिन्हे वाली त हमरा नहीं कह देम नीन लेबै त रिन्हे वाली ओरियबै तब करबै तब करबै हम आन के कर लै छी। हां ओरियबै तब हम कुल्हा फुकबै। हम करै छी हमरा ला नहीं फेरो बोलम हम कह दै छी हमरा नहीं कम कुछो ना बुझलियै ना। ए देखी केना केना करै छी कहलु जल्दी जल्दी काटबै त करू त करू नहीं त हम आन के करै छी जल्दी बुझलियै ना। मचा भेज हम पैसा मचा भेज त तोर त कहलु अहाँ के करू जल्दी हम की करू मचा भेज तोरा छौ या कुछ अंगना में यार हरमाद उठबै के बड़ा दिन के सिरुआ पाबनि छै आइ तू खटर खटर हमरा तू हरमाद उठबै ल चाहै छी एक घंटा से बनबै छी तखन से देखै छियो हम पेट में रही देले छै कखनी मुर्गा या मुर्गी रिगबै आ दाली दर में के देबै मुर्गा के टांग सड़ के तब निनबै तब निनबै बुढ़िया न तो जल्दी कर बुझली ना हम चलेबै तुरंत। झाड़ू से ससै हे देखना जाय हमरा मुर्गा में पड़ते हे देखी हमर मुर्गा के टांग में पड़ जेतै केन खाए लगतै बुढ़िया के गै पहिने हम करबै तब ने तू करबी तू कर नहीं कर हमरा करै दे जेतै ओना बरबर बजैत रही तोरा भर से कते रुकल रहबै हम हम ओरिया बता ना फुकबा देखी केना केना उड़बै छै सब चीज के पहिने से ले जो लोक के अंगना में कर लियो ऐसे मछा चूल्हा बनेबो ओकरा जो एकरा मछा बनेबी। हां गै लुइर रहो जे कुल्हा पैर छी जो ना पैर लिया अलग मत मछा या बरी से देखियो ना पैर के तोरा देखा देबो हमरा है से पैर की ना लियो लुइर वाली खूब लुइर वाली छा जा उठू भए गेल अहाँ के बहुते बनेली देखने दे देख देखी जा उठू कुल्हे में पानि ढारि देबै तू फूक त खोता मुर्गा या मुर्गी री कुल्हे में पानि ढारि देबै कर तोरा जो जे करे के तो से करियो बुझली ना तोरा हट उ जल्दी बाजार में कुल्हा पानि नहीं ढारि देलियो कुल्हा में नहीं खेबै त नहीं खेबै तोरो नहीं खा देबो नहीं खा देबो तोरो हम देख लई ना खा देबो ना खा देबो। हां चमका के चल गेलै अपने आप के बुझै छै हम की छियै नहीं छियै नानिये बुझै छै हम अपना आप के अंगना के हम छी हमहूँ त खा दै छै नीन के हमहूँ केहन छियै। ई बुढ़िया बुझै छलै कि तखन से तऽ की एना एना घूमै छै ने नहि हम खेबै नहि खाइ देबै लगल छै अपना मुर्गा मनबै लए बेसी बुझै छै ई नहि बुझै छै हमरो ओवर स्मार्ट छै हमर पुतोहु तऽ बुझतियै तब ने ओकरा हम करे कर धरि कऽ खा लै छियै जाकऽ सुति रहबै। हमरो बहिन आबै हेतै कहै हमर दीदी मुर्गाके टांगो नहि देने दे चट चट के ताले कर दै छै। ई बुढ़िया तऽ हमरा की कहबै सब दिन सतने करे मन रहै छै लड़ाइ केना के लड़ाइ हे केना के की हेतै से करतै की करबै नहि करबै। गै ई कथी करै छै कर त हम खेबे न करबै तोरा मुर्गा रिन के खा देबो कुल्हा पारना रही मचा कर देबो गे अहीं टा खैया या अहीं टा खैया अहीं टा करल हमर बहिन आबै छै मेजबान आबै छै अंगना में तोरा बहिन भंडार न चोइठ ना कथी छै भोज छै भंडारा ये तो खाय ल मुर्गा त भंडारा नै छै त कथी छै या हमरा कथी लान हमरो बहिन याद न खाय ल अंगना में बहिन वाली गे केहन न बहिन वाली हमर बेटी देख के धकजार उठे आ बहिन एते मुर्गा खेते तोर बेटी के 2 किलो खाइ छौ ना सिरुआ दिन छै नहीं खेबो नहीं खा देबो अपना ना खाइ देबै कुल्हा के और बाजार बाजार में कथी ना बेटी छै तू कुल्हा के मचा के बेसी बजत हमरो से हाथ छूट जात नहीं रिन्हा देबो कचो नहीं रिन्हा देबो त नहीं हम नीनबै त नीनबै देखू आ तो ही रह घर में क्या हम ही रहबै बाहर अहाँ चल जाओ अखनिए हमरा से लड़ाई करे नहीं आबू जाओ ओके जो बाजार ही त नो तू नीन के देखा आप नीन के देखा बोला हां करे छी नहीं नीन हेतै बस सब किछु के फेकली न जाय छै अहाँ के बेटा के कहो जखन बेटा एक छिपा खाय ल मांगत न तखन आबि के कहत केहन मोन लागै कब जो पैसा देबै कबे होटल में खाया होटल में खाया आ मोगी कथी करतै तोरा नहीं खा देबो हम नहीं खेबै जाय तो कहै छी बेटा खेबै कि नहीं खेबै हमरा बेटी जगह जकर बहिन एतै मौस खा के जेतै सिरवा ओहिना सुआठले पठा देबो बहिन के तोरा से कम छै हमके।